अहाँ सबके हम अपना गाँवके किछु एहन दृश्य देखाबऽ जा रहल छी, सीन देखायब अहाँके। आओर इम्हर जायब कनि हमसब पोखरि दिस, अपना गाछी दिस, आम ताम सेहो देखा देब अहाँ सबके जे एहिबेर की केना केहन आम फड़लैए सबके। एहिबेर तऽ ओते आम ककरो नहि फड़लैए बुझाइए। छथि हमर गौ माता, हिनके सेवामे लागल रहै छी। की गौ माता, ठीक ठाक छी? आँय, कोनो प्रकारके दिक्कत अहाँ सबके नहि ने होइए? खाउ, एकदम खाउ, अहाँ सब मस्तीमे रहू, कोनो प्रकारके दिक्कत हुए तऽ कहब। इएह डोज छनि, भुस्सा भरल छनि हुनकर सबके भोजनके लेल। ई दुनू माय बेटी अइ, ई माय भऽ गेल, ई बेटी भऽ गेल, आर अक्कर बेटी एगो ई भऽ गेल, जेकि ई 6 महीनाके भेला एखन। देखै छियै ओकर सबके लेल हरियरी कटने छी आ खेतोमे केने छी। गायके सुजान छै। एम्हर हमर पूरा बाड़ी भऽ गेल, एतऽसँ ओतऽ तक, ओहि रोडसँ ओहि रोड तक बाड़ी भऽ गेल हमर, बुझि गेलहुँ। चलू, गाँवके दृश्य भऽ गेल ई। चारू बगल पोखरिमे की कहू, मलाह सब अपनेमे लड़ैए, हमर सबके पोखरिके डबरा बना कऽ धऽ देने यऽ। हमसब केओ ककरो किछु कहितो नहि छियै, जनिते छियै जे मलाह सब अपना नफाके लेल ई पोखरिके कुम्भी बना कऽ पूरा धऽ देने यऽ, डबरा बना कऽ। ई हमर गाँवके महादेव मन्दिर भऽ गेल। अहाँ सबके देखायब पूरा दृश्य आओर पूरा गाँव भऽ गेल हमर सबके। ई छथि कमेश्वरनाथ महादेव मन्दिर, घाट भटरा। ठीक छै, अहाँ सबके हम आगाँ देखाबै छी। चलू, हम अहाँ सबके अपना आपके प्रयास कऽ रहल छी आम देखाबऽके लेल, लेकिन मुश्किल अइ हमरा एम्हर जे एहिबेर कोनो एते आम फड़लैए नहि, लेकिन हम अहाँ सबके कोशिश कऽ कऽ देखाबऽ चाहै छी कि आम केनाहितो अहाँ सबके आम देखा दी, आमके साइज देखा दी, कते बड़का साइज होइ छै। एहि हमर सबके गाँवके लाइनके ट्रांसफार्मर अइ, एकरो बुरा हाल रहै छै यौ, की कहै छी। हमसब लाइनो लऽ कऽ परेशाने छी। अहाँ सबके गेलहुँ हेँ आम गाछीमे देखाबऽके लेल, देखै छियै कतहु आम नहि देखा रहल अइ हमरा। ई भऽ गेल पूरा गाँवके बाध गाछी, जकरा कहै छै खेत। इहो गाछ सबमे आम कतहु नहि देखा रहल अइ, कतहु नहि आमके आम कतहु देखाइए नहि रहल अइ जे आम देखत। देखै छियै गाछ सब पूरा खाली छै, सुनसान छै, आ लागैए गाछवला सब आम तोड़ि लेलक की की बुझा रहल अइ। लेकिन कोनो बात नहि, अहाँके हम कोशिश करब आओर कतहु दोसर जगहके आम देखाबऽके, आमके साइज देखाबऽके। आमके साइज देखेने बिना मोन तऽ नहि लागत, लेकिन हम कोशिश करऽ चाहै छी अहाँ सबके। रुकू, हँ, अहाँ सबके पहिले एक बेर हम एहि लाइन बारेमे समझा दी जे हमरा गाममे 75 गो बिजली मिस्त्री छै, 75 गो। 75 गो मे देखियौ, एगो कौओ सटि कऽ मरि कऽ गिरल, या ट्रांसफार्मरमे कौआ सटि कऽ मरि कऽ गिरलै। कारण की छै ने, हमरा घरमे 75 गो बिजली मिस्त्री छै, आ 75 बिजली मिस्त्री अपना आपके समझै छै कि हम जे ई साहेब छी, यानी कि जूनियर स्कूटी साहेब छथि ओ। देखै छियै की हर्ष भेल छै तार सबके। देखियौ, हम कहै छी ने अहाँके खराब बुझाइए ने, देखियौ जे यदि जाहि गाममे ई हाल रहतै, जाहि गाममे ई हाल रहतै लाइनके, ओहि गाममे लाइन कखनो सहीसँ जरि सकैए? कखनोसँ नहि सहीसँ जरतै। इएह दुआरे हम अहाँ सबके ई बनाकऽ देखाबऽ चाहै छी जे देखियौ एहि गाँवके ट्रांसफार्मरके ई हाल छै, आओर बिस्पी पावर हाउसके स्टाफके ककरो एहिपर ध्यान नहि छै, लेकिन लोकलमे 75 गो मिस्त्री छै। हम अपना गाँवके गाछी तरफ एलहुँ हेँ, ओ गाछी तरफ नहि जे अपना घरके पाछाँमे जेहन गाछी सब अइ, ओहि गाछीके तरफ एलहुँ हेँ। तऽ अहाँके हम कोशिश करऽ चाहै छी जे आम देखाबी, बुझलियै? लेकिन आम तऽ कतहु देखा नहि रहल अइ हमरा जे अहाँ सबके आम देखबितहुँ। लेकिन देखियौ, ई सब पूरा आमे आमके बगान छै, आ हमरा एम्हर कनि ज्यादा आमके बगान बुझाइ छै, बुझलियै? ई भऽ गेल अहाँके सिम्मरके गाछ, ई भऽ गेल जामुनके गाछ, आ जामुनो एहिबेर फड़लैए तेनाहिते, बुझलियै? आम कतहु तऽ देखा नहि रहल अइ हमरा, कतहु नहि, कोनो गाछीमे आम नहि देखा रहल अइ। हम प्रयास करऽ चाहै छी अहाँ सबके आम देखाबऽके लेल, लेकिन कतऽ खोजू आम, कतऽसँ देखाउ अहाँ सबके आम, हमरा समझ नहि आबि रहल अइ। देखबै छी, देखबऽके पूरा हम कोशिशमे लागल छी। गाछी सबके बगानमे घुसि गेल छी, कतहु नहि आम देखा रहल यौ। लागैए पूरा मलाह सब आम तोड़ि ताड़ि कऽ। एगो आम देखायल एते देरमे अहाँके। एगो आम देखायल। ओहो एगो कि दूगो तीन गो सब आम देखा रहल अइ। अब देखियौ ओहिपर सँ के अहाँके आम देखाइत हुए या नहि देखाइत हुए, लेकिन हमरा तऽ देखाइए। अहूँ सबके देखायके हम कोशिश करऽ चाहै छी। जूम केलहुँ हेँ, आ जूममे यदि देखाइत हुए तऽ हमरा अहाँ कमेंट बॉक्समे जरूर कहब। हम कमेंट बॉक्समे हम अहाँ सबके इन्तजार करब जे अहाँ सबके आम देखेला या नहि देखेला। ई भऽ गेल अहाँके जिलेबीके गाछ। आओर उम्हर छै आमके गाछ, उम्हर नहि देखायब, उम्हर एहि लए कऽ बहुते जङ्गल तङ्गल छै, नहि जेनाइ ठीक लागै छै। नहा सुना लेने छी, जङ्गले जङ्गले घुमनाइ हमरा नहि सही बुझाइत रहैए, लेकिन जते हमरा अपना आपके बुझेला ओहि सबमे अहाँ सबके हम देखा रहल छी। अहाँ सबके देखाइए जामुन, ई जामुनके गाछ छै। आ जामुन देखाइत हुए या नहि देखाइत हुए, लेकिन देखऽके कोशिश करबै तऽ देखाइ देत। ई सब जामुन देखियौ। चलू कोनो बात नहि।